22 फरवरी 1924 के मधुबनी जिलाक बसैठ चानपुरा गाममे बम्भोल चौधरीक ओहिठाम एकटा नेनाक जन्म होइत अछि। ओ नेना जखन 13 सालक होइत अछि तखन घर दुआरि छोड़ि दैत अछि आ पहुँचैत अछि लखनऊ लगक एकटा स्थान गोपालखेड़ा आ ओतऽ महर्षि कार्तिकेयसँ योगक शिक्षा लेब शुरू करैत अछि। फेर फेर कालक्रमेण ओ योग गुरुक रूपमे विख्यात भऽ जाइत अछि, मने योग गुरु धीरेन्द्र ब्रह्मचारी। औजका ई स्पेशल रिपोर्ट केंद्रित रहत भारतीय राजनीतिक इंदिरा कालमे अपन पावरक लेल प्रख्यात योग गुरु धीरेन्द्र ब्रह्मचारी पर। नमस्कार, हमर नाम अछि गुंजन श्री, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टरक स्पेशल रिपोर्ट। धीरे धीरे ही योग गुरुक प्रभाव ततेक बढ़ैत अछि जे हुनकासँ भेंट करबाक हेतु अभिनेता हो वा राजनेता वा उद्योगपति वा अन्य सब लालायित रहैत छथि। तत्कालीन समयमे दिल्लीक पॉश इलाका फ्रेंड्स कॉलोनीमे हुनकर एकटा आलीशान कोठी छल, जतऽ सदिखन लोक सभक एनाइ जेनाइ लागल रहैत छल। कारण सबके बुझल छल जे जँ ब्रह्मचारी जी कोनो बात पर हँ कहि देलथि तऽ इंदिरा जीके अलावा केओ नहि अछि देशमे जे ओकरा नहि कहि सकैत अछि। इंदिरा गांधीक रहैत हुनकर ततेक प्रभाव छल जे ओ एक बेर इंद्र कुमार गुजराल तकके अपन पदसँ हटबा देने रहथि। लेखिका मनीषाक पोथी प्रोफाइल्स ऑफ प्राइम मिनिस्टर्समे एहि बातक चर्च अछि जे गुजराल आवास राज्यमंत्री छलाह। ब्रह्मचारी जी गोल डाकखाना वाला अपन आश्रमक लेल किछु आओर जमीनक मांग कऽ रहल छलथि। फाइल पहुँचल इंद्र कुमार गुजराल लग। ओ जमीन देबासँ मना कऽ देलनि। ब्रह्मचारी जी इंद्र कुमार गुजरालक ऑफिस गेलाह आ सभक सोझाँ धमकी दैत कहलनि जे या तऽ अहाँ हमरा जगह दऽ दी वा काल्हिसँ मंत्री पदसँ हाथ धोइ ली। तकर किछुए दिनक बाद उमाशंकर दीक्षितके कैबिनेट मंत्री बना कऽ गुजराल जीक ऊपर बैसा देल गेलनि, बॉस जकाँ। उमाशंकर दीक्षित सेहो जमीन देबसँ मना कऽ देलनि। तखन हुनका आ इंद्र कुमार गुजराल दुनूके दोसर विभागमे ट्रांसफर भऽ गेलनि। कैथरीन फ्रैंक इंदिरा गांधीक जीवनीमे लिखैत छथि, ब्रह्मचारी जी सबसँ पहिने नेहरू जीके योग सिखेनाइ शुरू केलनि। किछुए दिनक बाद आनो राजनेता सब जेना लाल बहादुर शास्त्री, जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई आ डॉक्टर राजेंद्र प्रसाद सेहो हुनक अनुयायी जकाँ बनि गेला योगमे। 1959 में ब्रह्मचारी जी विश्वायतन योग आश्रमक स्थापना केलनि, जकर उद्घाटन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू केने रहथि। कैथरीनक पोथीक अनुसार एहि आश्रम के शिक्षा मंत्रालय से एकटा बड़का अनुदान भेटल छल आ आवास मंत्रालय दिस से जंतर मंतर रोड पर एकटा सरकारी बंगला सेहो भेटल छल। इंदिरा गांधी करीबी दोस्त मने संगी डोरोथी नॉर्थन अपन पोथी Indira Gandhi letters to an American friend में लिखैत छथि, इंदिरा हमरा 17 अप्रैल 1958 के लिखलनि जे आब ओ योग के गंभीरता से लेनाइ शुरू कऽ देलनि अछि। हमरा एकटा बहुत सुंदर योगी योग सिखबैत छथि। डोरेथी आगू लिखैत छथि, वास्तवमे हुनक मने धीरेन्द्र ब्रह्मचारीक मुँह कान आ हुनकर आकर्षक डील डॉल सबके अपना दिस आकर्षित करैत अछि, मुदा हुनकासँ गप केनाइ एकटा सजा जकाँ अछि। ओ बहुत बड़का अंधविश्वासी लोक छथि। वरिष्ठ पत्रकार दिलीप बॉब इंडिया टुडे 30 नवंबर 1980 में छपल अपन लेख स्वामी धीरेन्द्र ब्रह्मचारी द कंट्रोवर्शियल गुरु में स्वामी के 6 फुट 1 इंच लंबा कद आ छरहरा काठी वाला व्यक्ति लिखने छथि, जे अपन देह पर खाली एकटा पातर उज्जर कपड़ा लपेटने रहैत छथि। ओ लिखैत छथि जे हुनका हाथ में सदिखन एकटा चमड़ाक बैग रहैत छल, जे लेडीज बैग जकाँ देखाइत छल। ओ अनंत अंतर्विरोध वाला आदमी छलथि। ओ एकटा संत छथि जिनक कतेको रास अलग अलग व्यक्तित्व छनि। हुनका लग कोनो सरकारी पद तऽ नहि अछि, मुदा तैयो हुनका लग असीम शक्ति छनि। ओ एहन स्वामी छथि जे शान शौकतसँ रहैत छथि। ओ एहन योग गुरु छथि जिनकर पहुँच सीधा प्रधानमंत्री तक छनि। हुनकासँ लोक डराइत अछि, मुदा हुनकर सम्मान सेहो करैत अछि। सरकारी टेलीविजन दूरदर्शन पर हरेक बुध के हुनकर एकटा योग कार्यक्रम प्रसारित होइत छल। देश भरिमे योग के लोकप्रिय बनेबामे ओकर बहुत योगदान छल। कैथरीन फ्रैंक इंदिरा गांधीक जीवनीमे लिखैत छथि, ब्रह्मचारी एसगर पुरुष छलाह जे योग सिखेबाक बहन्ने इंदिरा गांधीक रूममे एसगरे जा सकैत छलाह। धीरे धीरे इंदिरा गांधीक संग नजदीकी कारण हुनका भारतक रासपुतीन कहल जाय लागल छल। इंदिरा गांधीक मित्र रहल पी डी टंडन कैथरीन फ्रैंकक एहि विवरण के मात्र एकटा अफवाह कहि कऽ एकदममे नकारि देने रहथि। हुनकर कहब छल जे स्वयं जवाहरलाल नेहरू ब्रह्मचारीसँ मने धीरेन्द्र ब्रह्मचारीसँ अपन बेटीके योग सिखेबाक हेतु कहने रहथि आ कखनो कखनो तऽ ओ सेहो मने स्वयं नेहरू जी ब्रह्मचारी जीसँ योग सिखैत छलाह। 70 के दशक में ब्रह्मचारी जी संजय गांधी के बहुत नजदीक भऽ गेल रहथि, माने बहुत लगीच भऽ गेल रहथि आ एक तरहे गांधी परिवारक सदस्य जकाँ बनि गेल रहथि। कैथरीन फ्रैंक लिखैत छथि, जाधरि इंदिरा गांधी पर पी.एन. हक्सर आ कश्मीरक लोकक असरि छल, ब्रह्मचारी जीक ओतेक नहि चलैत छलनि। मुदा जेना जेना संजय गांधीक ताकत बढ़ैत गेलनि, स्वामी जीक इंदिरा पर प्रभाव सेहो बढ़ैत गेलनि। साल 1976 में इमरजेंसी के क्रम में ओ सरकारसँ अमेरिकी जहाज कंपनीसँ 4टा सीटक M5 जहाज खरीदबाक अनुमति मंगलनि, जे भेटबो केलनि हुनका। कैथरीनक पतिक अनुसार एहि जहाज पर कोनो आयात शुल्क नहि लगाओल गेल। एतबे नहि, कश्मीर में एकटा निजी हवाई पट्टी बनेबाक सेहो हुनका अनुमति देल गेलनि। एहिसँ कतेक रास सुरक्षा नियम सभक उल्लंघन सेहो भेल, कारण जे ई स्थान जतऽ हुनका एकर परमिट भेटल छल पाकिस्तान सीमाक बहुत निकट छल, माने LOC के निकट छल। सफदरगंज रोडक इंदिरा गांधीक बंगला में धीरेन्द्र ब्रह्मचारीक पहुंच बढ़ेबा में संजय गांधीक बहुत योगदान छल। रामचंद्र गुहा अपन पोथी इंडिया आफ्टर गांधी में लिखैत छथि, ओहि जमाना में एहन धारणा बनल छल जे नमहर केश वाला धीरेन्द्र ब्रह्मचारी पहिले तऽ इंदिरा गांधीक योग अध्यापकक रूप में हुनकर घर में घुसला आ बाद में फेर ओ हुनकर प्रिय बेटा माने संजय गांधीक सहारा लऽ कऽ ओहिठाम पैघ अवधि धरि टिकल रहला। धीरेन्द्र आ संजय दुनू गोटे विमान उड़ेबाक शौकीन छलाह। स्वामीजी संजयक मारुति फैक्ट्री में सेहो 3 लाख रुपया निवेश केने छलाह। हुनक मॉल 5 विमानक प्रयोग संजय गांधी उड़ानक अभ्यासक लेल करैत छलाह। एहि विमानसँ ओ अमेठी आ रायबरेली चुनाव प्रचार लेल सेहो जाइत छलाह। जखन संजय गांधी मरि गेलाह तकर एक दिनक बाद धीरेन्द्र ब्रह्मचारी कहलनि, संजय बहुत नीक पायलट छलाह, मुदा हम हुनका हवा में बेसी कलाबाजी देखेबाक लेल मना केने रहियनि। अपन आत्मकथा truth love and little malice में खुशवंत सिंह लिखैत छथि, एकटा घरेलू झगड़ाक बाद जखन श्रीमती गांधी मने इंदिरा गांधी अपन पुतोहु मेनका गांधी के अपन घरसँ निकलबाक लेल फैसला केलनि तऽ ओ चाहैत छली जे धीरेन्द्र ब्रह्मचारी ओहिठाम एकटा गवाहक रूपमे उपस्थित रहथि। मेनका आ हुनकर बहिनसँ झगड़ाक क्रममे जखन बात इंदिरा गांधीके हाथसँ बाहर चलि गेलनि तऽ ओ जोर जोरसँ कानऽ लगली आ धीरेन्द्र ब्रह्मचारीके हुनका रूमसँ बाहर लऽ जाय पड़ल रहनि। भारतीय राजनीतिमे जखन राजीव गांधीके उदय भेल तखन ब्रह्मचारी जीक प्रभाव खत्म होबऽ लगलनि। कैथरीन फ्रैंक लिखैत छथि, ब्रह्मचारी जी आ राजीव एक दोसराके उलट रहथि। ब्रह्मचारी जी तिक्रमी छलाह आ पारदर्शी नहि छलाह आ पाश्चात्य जीवनसँ दूर दूर तक कोनो वास्ता नहि छलनि। इंदिरा गांधी घरमे स्वामीक उपस्थितिके राजीव गांधी कखनो पसंद नहि केलनि। आब जखन हुनका ओहिठामसँ हटेबाक मौका भेटल तऽ राजीव गांधी कनिकबो देरी नहि केलनि। इंदिरा गांधीक मरला पर हुनका लग पहुँचबाक ओ अंतिम प्रयास केलनि। जखन इंदिरा गांधीक अंतिम संस्कार कयल जा रहल छल तऽ ओ ओहि चबूतरा धरि पहुँच गेल रहै जतऽ हुनक पार्थिव शरीर राखल छल। कहल जाइत अछि जे राजीव गांधीक निर्देश पर धीरेन्द्र ब्रह्मचारीके ओहिठामसँ चुपचाप नीचाँ उतारि देल गेलनि आ दोबारा ओहि जगह पर नहि फटकऽ के आदेश भेल छलनि जतऽ इंदिरा गांधीके अंतिम संस्कार भऽ रहल छलनि। संजय गांधी जकाँ धीरेन्द्र ब्रह्मचारी सेहो विमान दुर्घटनामे मरला वा मारल गेला, ई तऽ अगला कोनो रिपोर्ट कहत। जून महीनामे विमान दुर्घटनामे हुनक निधन भेलनि। ओहि समय ओ 100 एकड़क एकटा भूभागक हवाई सर्वेक्षण कऽ रहल छलाह, जकरा किछु समय पहिने ओ अपन आश्रमक विस्तार करबाक लेल खरीदने रहथि। पायलट हुनका खराब मौसमक कारणे उड़ान नहि भरबाक सलाह देने रहनि, मुदा ब्रह्मचारी जी हुनकर सलाह नहि मानलनि। मानतलाईमे उतरबाक प्रयासमे हुनक विमान गाछ वृक्षमे खसि पड़ल। एहि दुर्घटनामे हुनकर निधन भऽ गेलनि। आइ भले रामदेव मने बाबा रामदेव के योग गुरुक रूपमे देश दुनियामे चिन्हल जाइत छनि आ कहल जाइत अछि जे ओ देशमे योग के वा विदेशमे योग के लोकप्रिय बनेलनि, मुदा देखल जाय तऽ देशमे पहिले योग के प्रसिद्ध करबामे धीरेन्द्र ब्रह्मचारीक महत्वपूर्ण योगदान छनि। हुनका द्वारा स्थापित विश्वायतन योग आश्रम एखनो दिल्लीमे अछि, जकरा एखन मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थानक रूपमे जानल जाइत अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। ई छल स्पेशल रिपोर्ट। हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।